भगवान। फोन किया काटि रहल है फोफी? की समझ रहल है अपने आपके? फोन काटि देबै तऽ की बिसरि जाय तू? ये हरगिज नहि भऽ सके। एक बेर और ट्राई करै छी। भगवान, की करू हम? बेरी बेरी फोन करै छी। हे भगवान, आखिर की बात है जे बार बार फोफी फोन काटि रहल है? किछु समझ में नहीं आबैया। हे भगवान, अते बेर फोन केलकै, ओकर फोन के कोई जवाब नहीं देलिए। ई नहीं होय कि पागल कुछ हरकत कर बैठे। एक बेर बात करना जरूरी छै। कतौ कोई है तो ने एक बेर फोन कऽ के बतिया लै छियै, नहीं तऽ ई माथा सनका देतै, हमरो अपना सनकि जेतै। हेलो। हेलो। हाँ, की बात छै, बोल। अबे तू फोन किया नहीं उठा रहल छै? एते देर से फोन कर रहल छै, तू फोन नहीं उठाबै छी। तोरा जकाँ बेवकूफ हम नहीं छी जे जान बुझ के गलती करू। अरे तोरा पता है कि होय के चाही कि हम शादी का लिए सासुर में तो दूल्हा के साथ होबे, अगल बगल हमारा लोग होते, लेकिन ना, बस फोन पे फोन किए जा रहल छी, किए किए जा रहल छी। अच्छा, शादी भऽ गेलो तऽ आब दूल्हा के फिकर आबऽ लगलो। ओहिसँ पहिले हमर फिकर करै छलियै, आब तू दूल्हा के बारे में फिकर करऽ लगली। देख, जे शादी से पहले कुमार में छले से छले, लेकिन हम चाहे छी अब कि सारा बात बिसर जा। अगर रात में तोरा ख्याल रहतो ना तो आज शादी का हम दोसर के घर में नहीं, तोरा साथ रहती हो। एहिमे हमर गलती थोड़ी छै, गलती तऽ तोहर छौ। प्यार केलही हमरा से और शादी केकरो और से कर लेली। कोना नहीं करिए? तोरा पास तो हिम्मत नहीं छलो कनियो जे जाकर हमरा माय बाबू से बात कर, तब न जाकर दोसर से हमर माय बाबू शादी करवा देलकै। कहिया से कहै छलियै, कहिया से हम बात के टारे छलियै, लेकिन कब तक लड़की छियै, कब तक हम माय बाप के बोझ बिन करैतियै? आइ निकाल तऽ हमरा शादी करही के छलै, जेकि तू हमरा से कहियो नहीं करते। देख फोफी, प्यार से समझा रहल छियो, तू हमर बात मान ले। कथी मानियो? कथी मानियो? हम तोरा गांव आयल छियो। सासुर? हाँ। हे भगवान, किया? अरे तोरा से मिले ले आयल छियो। हमरा से मिले? पागल तागल तू भऽ गेलै कि? हम सासुर में छियै। अरे हाँ, हम पागल भऽ गेल छी, पागल भऽ गेल छी तोरा प्यार में। तू किया ने हमर कहाँ बात छी? नहीं समझ? अरे तोरा घर के जे आगा में कच्चा सड़क छौ ने, हाँ, ओते गाछ ल छियो। गाछ लग? अच्छा ठीक छै, आबऽ के कोशिश करै छियौ हम। कोशिश नहीं, तोरा आबैये टा पड़तो। अच्छा ठीक छै, रख फोन, आबै छियौ। ठीक छै, ले रख। या जल्दी। हे भगवान, केहन पागल लड़का है ई, हमर सासुर तक पहुंच गेलै, पता नहीं आगे की होते। हे भगवान, हमर ससुर जी, हमर ससुर होते सुतल छथि, कहीं हमर बात सुनि तऽ नहि लेलकै? नहीं, हे भगवान, बचैहो हमरा, बचैहो। अगर बुढ़वा कोनो बात सुनि लेने रहितै तऽ जाकऽ अपन बेटाके कहि देतै ना। बुढ़वा तऽ सुतल छै नींदसँ, नींद से सुतल तऽ सुनने नहीं होते, नहीं होते सुनने। ऐसा पहले कि कोई जाने, हमरा जल्द से जल्द ओकरा से मिलकर आबऽ पड़तै। जा जा, हमर कनिया कहाँ गेलै? बुझक देखक, हमरे पजरामे सुतल छलखुन, कहाँ चलि गेलै हमर कनिया? अहिरो बा, बुझक कतऽ चलि गेलै अकेला? नया नवेली दुल्हिन छलै भाइ। अरे कोनो बात छलै तऽ हमरा उठा दैके चाही, आ राति बिरातिके अकेले कतऽ चलि गेलै? बुझा, हे भगवान, हाँ, कहाँ गेलहुँ ये? देख, घर सब खुलले छै। ए, कतऽ गेलहुँ ये नवकी कनिया? ये हमर नवकी कनिया कहाँ चलि गेलै? देखक, देखै छियै एम्हर, देखै छियै कोन्ठके एम्हर आयल हेतै। अगर कोनो बात छलै तऽ हमरा उठा दैके चाही, आ से देखक हमरा उठेलकै नहि, आ अकेले केम्हर चलि गेलै राति बिरातिके? नया नवेली कनिया छलै हमर। आँय, ओकरा तऽ कोनो मालूमो नहि छै कि केम्हर की करतै नहि करतै। आ से देख, केम्हर गेलहुँ ये? बुझक बाबू, बाबू देखने हेतै अगर एने आयल हेतै तऽ। बाबू, बाबू, बाबू हौ। के छै रे? हम छी, हम चुनालाल। की बात है? आय। कहलिया बाबू। नींद में सुतत छली, जगा देला तू। एम्हर हमर कनिया आयल छलै। ए, देखलक हन। पगला गेला हन, दिमाग खराब हौ। आँय, विवाह शादी कऽ के अयला हन तऽ बहू संगे तू रहबी कि हम रहबै रे? अब तक किया हेतौ कनिया हौ तोहर? तोरा नंग नहि दऽ कहै छियौ, मतलब एम्हर एबो केलै। हम नहि देखलियौ हन। नहि देखलहक? हम तऽ निभेर सुतल छी। रौ भाइ। आँय, अखने एकटा कुत्ता आयल छल, मुँह चाटि के भागि गेल। बुझा। ओहि सरवा के तऽ काल्हि हम टांग तोड़ि देबै। आँय बाबू, हौ बाबू। की कहै छै रे, की कहै छै? जल्दी कहलिया बाज ना। कि देखक न। नींद से आँख फटल जाइ हमरा है। नंग हमर कनिया सुतल छलै आ हमरा सुतले छोड़ि देलखिन आ अपने कहाँ ने कहाँ चलि गेलै। हाँ। कनिया घर में नहीं हौ? नहीं है। बुझा बुझा, ई सरवा ई कथी तू अगर बजै छै रे? निकासो बारी करे के जाय के छलै तऽ हमरा कम से कम उठा दे के चाही न। नया नोक तार कनिया छलै, गेलै कतऽ? इएह तऽ हमरा समझ में नहीं आबैया। बुझा। आ खोजि रहल छियै, नहीं मिलै है हौ बाबू। दिन समय खराब है, कतऽ चलि गेलै? आय बुझ रे। चल बाड़ी बाबू, झाड़ी खोजा में गेल के हो। होतै रे, बाड़ी झाड़ी में। कनिया, आवाज मारलियै रहिते तऽ नहि कहिते से हम एतऽ छी। केम्हर गेलू ये? ये निकास बारी आयल होतै, निकास बारी। ये हमर नवकी कनिया। कनिया छियै? केम्हर चलि गेलै? बुझा, बाड़ी झाड़ी में कहाँ देख रहल छी? कहाँ कतौ देखै छियै बाबू। आय मन घबरा रहल यऽ हमरा। रे बौआ, हम तऽ अपने सोच में पड़ल छी का आखिर कनिया गेलै कतऽ। आय उएह समझ में नहीं आबैया। चल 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 चल, उधर देखै छियै का। चलक ने, कनि देखै छियै बाहर जाकऽ। बुझक, निकासे बारी जे है करे के छलै तऽ कहे के चाही ने घरवाला के। कहाँ है, नहीं है, कतऽ जाऊ हम कन्या मनिया भऽ कऽ? के नहीं देखिए। हे भगवान, कोन मुसीबत में फंसेला हमरा, कोन मुसीबत में। अगर कोई देख लेते तऽ की कहते? कहाँ छै, कहाँ छै? केम्हर जा कऽ तकिए हम? तू फूफी आबि गेला। कते निदर्दी भऽ गेल छल कते। हमरा तऽ यकीनो नहि छल कि तू आबिओ सकै छी। चल, आबि तऽ सही, आबि तऽ गेला ना। फूफी, तोरा पता हो कि तोरा बिना हम जिंदगी केना काटै छी? अरे तो पागल छे, एक नंबर के पागल छे। आखिर किया जब अतबे दर्द छलो हमरा साथ बिछड़ला के बाद तो नहीं बिछड़ देते, नहीं दूर हो देते अपने आप से, तो हमरा से शादी कर लेते। तो यहाँ तक कि वहाँ ओते तक कहलियो हम कि हमरा लक भाग चल, लेकिन नहीं, हिम्मत तो भेलो नहीं। अरे ओहि समय में हालात ही वएह छलै जे हम तोरा लऽ कऽ नहि भागि सकै छलियौ। हाँ, तो नहीं भाग सकै छलै। आब रह न ओहने, झेलब। हमरा की कहै छै? ओना भऽ नहि सकै हो फोपी। तू बियाह कऽ लेला ताहिसँ हमरा कोई फर्क नहि पड़तै। तो तू शादी कर ले। शादी? अरे शादी तऽ मृत्यु दम तक नहि कऽ सकै छियै। आब हम तोरा लै लए आयल छियौ, चल हमरा सने। लैला? हाँ। पागल तागल भऽ गेलियै की? पागल भऽ गेल छियै। अरे अगर पहले तोरा साथे जीते तो खाली बस एक खानदान के नाम मिट्टी में मिलते, लेकिन अगर अब हम एहन कुछ गलती करे छी तो दू परिवार के नाम मिट्टी में मिलते। एक तो हमर नैहर में माय बाप और ससुर में घर बुलार ससुर। वो सब हम कुछो नहीं जाने छे पोपी, सिर्फ हम तोरा प्यार करे छियो और तू हमरा साथ रहबी जिंदगी भर। एते स्वार्थी नहीं बन, अपना खातिर इस सब के बदनामी के कारण नहीं बन, तू नहीं बन। हम वो सब कुछ नहीं बुझे छी फोपी, बस तू हमर छी और जिंदगी भर हमर रहबी। याद कर वो दिन जे जिंदगी साथ में जिए मरे के वादा केने रही। हमरा सब याद दिया, सब हमरा याद दिया, लेकिन तू बिसर गेली शायद कि अब हम केकरो और के पत्नी छियै। वो सब हमने झूठा शादी हमने मान सके छी। चल फोपी, तू हमरा संगे चल बैठ। बनुकवा बात सुन न हमर, तू नहीं ओना कर। तू हमर मौत देखे ला चाहे छी? देखा दियो मौत। हम पागल छी, तू पागल छी, एहन कुछ नहीं करबी। देख, हम तो बस अब यहाँ कह सकै छियो कि जहिना शादी बियाह हम कऽ के अपन सासुर चलि गेलियो, तहिना तोहूँ शादी बियाह कऽ के अपन घर बसा ले। तू बाजि रहल छ ई बात? तू बाजि रहल छ? तू अपन बनुकवा के एते जल्दी बिसरि गेली? लोचन बाबू तो भोज में के थई थई कऽ देलकै। मिठाई छलै आ पूरी छलै आ दू तीन रंग के सब्जी छलै। बाप रे बाप, खाइत खाइत भाई के झाड़ू से बोल। अरे तोरी के, रहबाक चाही घर में आ से भाई के गाछी वृक्ष में भाई के बतियाइया छौड़ा छौड़ी सब। एहन नहि हम देखनी समय। सही बात कहै छै बाबू, आइ काल्हि लोक केकरो पर नहि विश्वास करे के चाही। क्षण में छनाक भऽ गेलै ना। से तऽ कतऽ सहिए कतऽ कहै खोजलियै छी अपना दुनू बाबू सहिए कहै छी। लेकिन मिले हे झुनालाल बाबू ये कतऽ गेल रही भोज खाय ला यो लोचन बाबू एतऽ भोज खेला गेल रही? हाँ थई थई कऽ देलकै भोज बुझियौ नाता तऽ हमरो सबके पड़ल रहै का लेकिन हमरा तऽ घरमे बियाह शादी के समय छलै का की भेल तें दुआरे जा पेलहुँ की भेल से की कहै छी एह, कहाँ ने कहाँ जे है ओ हमर नवकी पुतहु चलि गेलै हन धू तोरी के छोड़ा ना उ सब बात कालिया की काका हाँ। एम्हर से आयल हखन हमरा कालिया के देखलक हन एगो छौड़ा बतियाइ छलो हाँ। एगो मौगी छलो बतियाइ मौगी बतियाइ छलै ए केहन केहन कहाँ केहन यौ? कपड़ा पहिरने छलै लड़का साड़ी पहिरने छलो हाँ। आ लड़का कनिकबा भाई के कोट पहिरने छलो लड़का साड़ी तऽ हमरे कनिया पहिरने छै हाँ ललका चुनरियो छलै हाँ हाँ बाप रे बाप मोटरसाइकिल से ए तोरे कन्या बुझाइ हो बौआ तोरे ठीक छै कन्या ठीक छै बुझाइ तू जा हो तू जा ठीक है जाओ जा। जा देख लेल हँ देख लेलक आब केना ओकरा पर हम विश्वास करे करी के बाद कोट मर्दबा पेरने है का ऐ तोरा तोरा पहिले- मर्दबा भ के सकै है हम तऽ बुझै छलियै पहिले से कि मौगी फ्रॉड छै आ तब तू हमरा ओहि लड़की से बियाह करा देला आय ए सरबा त कदीमा छलै जे हम भांग के देखतियै आय कदीमा छलै जे भांग के देखतियै तू गेल छला घर देखी में की देखे ला गेल छला को पहले से जे लड़की के सेटिंग गेटिंग रहते उ तऽ बियाह के बाद तऽ एनाहिते करते ना घर दुआर में छोड़ देते ई अपने सुतल घर वाला के आ अपने उ फरार भऽ जेते हल्ला नहीं करही अगर सुन लेतौ त फिरार भ जेतै का देख मनुकबा बहुत देर भऽ गेलै आब हमरा जाय दे अगर घर पर सब गोटे उठि गेल होते तऽ हमरा खोजैत होते ना अरे उठा दई हम तोरा छोड़ के नहीं जा सके छी मनुकबा एहन पागलपन वाला हरकत नहीं कर नहीं शोभा दै छौ समझदार बन एहन ना समझी बन कऽ जिंदगी नहीं कटै छै ठीक छै अगर तोहर यह मर्जी छो तो जाए से पहले एक बार गाला तो जरूर मिल ले गाला तो मिल ले ठीक छै बाप रे बाप बाबू देखल हक अरे वाह वाह बहुत नीक बहुत नीक हे भगवान बहुत बढ़िया ई कर सब रहल गोटे छी एतऽ अहाँ एना केना भेलै हाँ, अब की होतै अरे बहुत नीक काज केलहुँ अहाँ जे यहाँ हमरा सुतले छोड़ि देलहुँ आ अपने चलि एलहुँ आशिक से मिले ले हाय साला के छ तू रे? तोरी बहिन के छ तू चली बात बात की ठठा छै? देबो डंडा से भाई ठठा बात की देबो छै अरे, बात की छै सुनू ना। कुछो नहि बात छै भाई अहाँके तऽ भागे के प्लान बनेने छलहुँ बड़ सुंदर भाई केहन चिकन तऽ केलहुँ अहाँ राति बिराति के यहाँ चलहुँ आशिक के बोला के हम नासिक भागि जाए देखो एहन कोनो बात नहीं छै अगर एहन बात रहते रहे तो भाग! हमनी के कहबे नहीं अहाँ करतियै। तऽ बाजबे नहि करू त एहन कोनो बात छै त अखनी कोन बात भ रहल छलै आ दुनू के अरे बीच कोन में? बात भऽ रहल छै तू बाज की रिलेशन है अरे मारि देबो तोरा कहि रहल छी हाथ मारि सम्हारि देबो के हम ए तोरा। देख ले डंटा मारि देबो उनटा की करबे मारू मारे ले आयल छी हम अपन घर द्वार छोड़ के एतऽ की आयल छी मारे ले आयल छी मारि दिया बनुकबा तो शांत रह नहीं फोफी तू चुप देखो अहाँ सब भाई कथी देखते भाई, अहाँ सबके सामने हाथ जोड़े छी अरे एक एहि नंबर के बेचारा के यहाँ कुछ फ्रॉड नहीं छी। कहियौ भाई, एक नंबर के फ्रॉड केकरा कहिए केकरा कहिए हम आय जे भी कहो के छै हमरा कहो कियाकि गलती हम केने छी ई कुछ नहीं भाई चुप अहाँ की बाजब जब एहि तरह के बात छलै तऽ यहाँ हमरा से शादिये नहि करितहुँ हैं? देखो आ शादी कऽ के हमर जिंदगी बर्बाद करै लए चाहै छी हाथ जोड़ के अहाँ सबके सामने कहै छी जे भी छलै भाई, हमर शादी कथी से अहाँ? पहिले छलै अभी शादी के बाद अरे एहन शादी कुछ से नहीं। पहिले छलै तब शादी से पहिले अहाँ भागि जैतहुँ हैं? शादी के बाद किया अहाँ भागे के तैयार केलहुँ हम नहीं भागे के अरे ना कना अहाँ हमर कथा अरे हम तो एकरा समझावा आयल छलियै की समझाबै छलियै की बाबू हम तो बस यहाँ कहल छलियै कि जहिना हमर शादी भऽ गेलै तहिना तोहूँ अपन शादी कऽ कऽ जिंदगी में खुश रह कियाकि ई हमरा से बहुते प्यार करै छै और हमहूँ एकरा से करै छलियै लेकिन अब नहि कियाकि अब हमर शादी भऽ गेलै आब हमर अलग दिन दुनिया छै कथी लए मगरमच्छ जकाँ आंसू बहाबै छी अहाँ हम सच कहि रहल छी हमरा बात पे विश्वास करू रे कुमार में यहाँ जे केली से केली लेकिन आब विवाह शादी अहाँ के भऽ गेल पति देव अहाँ के ई है हमर बेटा आइ तब एकरा धोक न रहबै हाँ बाबूजी ई बात हमरा पता छै ताहि दुआरे हम एकरा इएह बात समझाबै छलियै हन बस एक बेर हमरा मौका देथुन शिकायत के मौका कहियो नहि देबै हिनका सबके कहियो नहि अहाँके तऽ समझैके चाही एक बेटी दू कुल के नाम उजागर करै छै एक नैहर के आ दोसर सासुर के हैं? आ जब एहि तरह के बात करबै तऽ नैहर सासुर दुनू घिना जेत दुनू के दुनू घर के इज्जत हम प्रतिष्ठा कुछो नहीं मार करब ज्यादा जे करब समझा हमर बेटा करब अहाँ सबके हम पागल लगै छियै कि अपना स्वार्थ के खातिर हम दुनू कुल के नाम मिट्टी में मिला दिए नहीं अरे मर जेबै लेकिन एहन कहियो नहीं होय देबै मनुकबा बात समझ जो चल जो तू अपन घर चल जो केना तू कहि रहल छै चलि जो चल जो तोरा छोड़ के हम केना जा सकै छी जो मनुकबा जो तू जाइ छियो, लेकिन जहर मार खा के ओने मरि जेबो। पागल छी, एहन काम बिल्कुल नहीं करिए। चल जो। अहाँ सबके यहाँ इच्छा है तऽ लिअ। देख। जा रहल छी आब। देखो जे भी जेना एते लाते तऽ चलि जो चुपचाप। जे भी चले हमर शादी से पहले चले, अब एहन कुछ नहीं होते। बस एक मौका दऽ कऽ देखो, एक मौका दऽ कऽ। केना विश्वास करब अहाँ पर, केना विश्वास करब? हम अपन बाबू के क्रिया खाइ छी, एहन गलती नहीं करब। बाबू की करबहक तू? अब तोरा हाथ में आ की, आब तू की कह सकै छह? बौआ, जब कनिया क्रिया खा रहले हन तब बात पर यकीन करही, चलही। ठीक छै, चलू तऽ। ठीक है, चल चलू, लेकिन दोबारा इस तरह के बात नहीं होय के चाही और यासिक जे है अगल बगल में नहीं घूमे के चाही, तो बुझ ले। देखले दर्शक बंधु अपने सब हमर पुतहु के छिछा बिछा आय एक कुमार में यहाँ प्यार मोहब्बत के लिए जे के लिए से के लिए, लेकिन विवाह भेलाक बाद ई बात नहीं ने हेबाक चाही। जकर हाथ थमलिए ओकर बीवी भेलिए आ ओहि घर के अहाँ जे पुतहु छियै, ककरो धर्म पत्नी भेलिए, अब जिंदगी भर ओकरे संगे साथ निभाए पड़त। ई कोन बात भेलै जे आशी के बजा लेलिए ऐ ससुरारि में आ भेंट मुलाकात करै छियै? ई बात करैके चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे हमर पुतहु केलक हन गलती, से गलती अपने सब नहि करब। जे बात भेलै कुमार में ओ बात ओतहि बिसरि जाउ। जकर हाथ धरै छियै, जे अहाँके मांग छुअैया, अब जिंदगी ओकरे संगे निभाउ।